जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली। की हाल चाल छै? गाम के हाल चाल तऽ बुझले। अच्छा, कर्नल साहब के धिया पुता तऽ सुनलियै कि नहि? की यौ? अरे, कर्नल साहब के कनिया के देहावसान भऽ गेल रहै। कहिया? पिछला अमावस्या के। अच्छा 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 अच्छा। तऽ छोटका बेटा आयल रहै। हाँ हाँ, छोटका बेटा तऽ रहै छथिन अमेरिका मे रहै छथिन। अमेरिका मे रहै छथिन। अच्छा, दुनू दुनू भाय रहै छै अमेरिके अच्छा, मे। दूटा बेटा छै। अलग अलग शहर मे रहै छै। यौ, सुनने तऽ छलियै कि पढ़ाई मे बहुत खर्चा केने छलखिन। जमीन बेच देने छलखिन, जमीन बेच कऽ- भिट्ठा वाला? हँ, जमीन बेच। अच्छा, ओ जे नेने छै श्याम बाबू से हुनके जमीन नेने छै। अच्छा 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 अच्छा। खूब उपजा वाला रोड साइड मे जमीन छै। हम्म, हम्म। तऽ दुनू बेटा सेटल छलनि हेँ, बेचारे रहै छला गाममे। अचानक अर्धांगिनी के मृत्यु भऽ गेलै। छोटका बेटा आयल रहै। खूब बढ़िआँ, बड़ बढ़िआँ सभटा भऽ गेलै। आ फेर अपनो अपना आपके गोली मारि लेलकै। से कोना? से नहि बुझलियै? ना। भेलै ई जे ओ पुछलखिन छोटकाके जे जेठ जन किया नहि एला? भाय, माय छलखिन हेँ तऽ दुनूके माय छलखिन। बिल्कुल बिल्कुल। ओ कहलकै जे गप भेल रहए। तऽ बड़का कहलखिन जे मायके भेलैए तो भेने आबऽ। ठीक छै। जखन बाबूजीके हेतनि हम जायब। तऽ हम चलि जायब। हे भगवान, कतऽ दुनिया आबि गेलै यौ! हे, धिया पुताके लोक पालि पोसि कऽ जन्म दऽ कऽ ठाढ़ करै छै, विदेश भेजै छै। ताहि दुआरे लोक कहै छै धिया पुताके कम, निश्चित तौरपर कम पढ़ेबाक चाही जे लगमे रह। की दुनिया आबि गेलै, की संसार भऽ रहल छै! हे भगवान। जय मिथिला, जय तकर बाद की भेलै जे कहलखिन रुकू अहाँ। ओ गेला अपन रूममे आ कर्नल छलाह हे, अपने गोली मारि देलकै। हुनको देहांत भऽ गेलै। अच्छा अच्छा एकटा पुर्जी लिख कऽ गेल रहथिन। अच्छा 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 हँ। कहलखिन छोटकाके कि जखन एलहुँ हेँ तऽ दुनूके कहिए कऽ जायब, जेठ जनके कहि देबनि जे दोबारा अबैके काज नहि अइ, बाबूजीके काज भइए गेल। नहि तऽ यही इएह दुखद एखन गामक गप। बड़ा दुखद समाचार। जय मिथिला, जय मैथिली।